गे ओहि छौड़ाके अता पता हम नहि देख रहल छियै ओ कतऽ गेलौ? जे तऽ हमरा कहि के जाइ ही कतौ से हम फलनी ठमन जाइ छी तब ने तोरा कहितियौ। फोन तो नहि केने छलू? नहि। साफ आवारा भऽ गेलै, साफ आवारा भऽ गेलै, की कहियौ। ओहि लागि कोनो बात कहि दैत रहै छी तऽ तो तऽ जे है से कूदैत रहै छै, बोलो हमरा बेटाके बोलो बात कहैए। रे तऽ हम कथी करियौ? पढ़ा लिखा के ओ ओकर दिमाग कतऽ चलि गेलै? एको रत्ती दिमाग कहै छै घरमे रहब, घरके काम करब। आँय, अहाँके फोन उन केने छलू छोड़ा? हमरा नहि केने छलै। खुदरा फोन नहि केने छलै? कहाँ केने छलै हमरा। केकरो ने कम से कम घरे केकरो तऽ फोन करके कहि देबाक चाही जे हम आइ नहि आयब। ओ काल्हिए से न है, राइतो नहि रहलै। डरो लगैए बाबा, रातिमे नींद नहि अबै छल से कहाँ होती, कथी खयने होती, कथी पीने होती। आँय, ओकर साथी सबसे पूछऽ पड़लै। पूछहो ना तऽ चाह। पूछो ना। चाह पी लै छी तकर बाद जे जाइ छी। हम नहि जानै छी ओकर साथी के। ओ कतऽ पूछतै? दिमाग तोरा न तऽ तो ही पूछही ना। राइते से गायब है। अहाँके कहली तऽ अहाँ नहि सुनली राति कऽ ना। हम कहाँ सुनली? हम सुति रहै छी। अहाँके तऽ मोबाइल में रहैए ध्यान, ध्यान तऽ रहैए अहाँके पूरा ओहि मोबाइल में ढुकल। अहाँ तऽ ओतने देखैत रहै छी कि एकर ध्यान कतऽ है? भरि दिन झगड़ा के मूड में रहियो। अरे हाँ, मूड में हम नहीं छी, लेकिन पीत लहरैया। कनी मोबाइल कम देखल करू की। अहाँ कनी कम चाय पीऊ, हम परेशान भऽ गेली। कोन कोन बाबा के मोबाइल में देखैत रहै छी, दिमाग खराब। रे रे, तोरे लए जाय लए छलियो। कह ना। रे, उ काल्हे से उ खुदरा जे है से अभी तक ले घरे नहीं एलै है। कतऽ तोरा लए छलू की? अरे वाह, नहीं बोल। बोलू ना। कथी भेलियै? कथी भेल हुआ? की कहियो, खुदरा तऽ भागि गेलो। हैं, भागि गेलै? हाँ। दिल्ली पंजाब भगलै की? नहि, ओ कॉलेज में पढ़ै छलै ने, तऽ ओहिमे के एगो लड़की छलै ओकरे जोड़े। बाप रे बाप, तोरी के। गे दैया, गे दैया, यो खुदरा तऽ नाक कटा देलक हमर। रे, नाके कटा देलक। कहैत रहै छी माय के, माय नहि समझैत रहै छै। अहाँ बुझली? माय के कथी कहैत रहै छी? हम अहाँके कहैत रहै छी तऽ नहि सुनैत रहै छियै। देखी जैसे नहीं नहीं, ई एकरा एहन काम करे के चाही? हैं, एहन काम करे के चाही? ओते दान दहेज सब बुरेल के हो भगवान, हो दादा। अरे कते हमरा सियंता लागल छल से हम बेटा के बियाह करब, नाचब गायब, कथी कथी ओकरा सोना चांदी दीतै, मारे लंगड़ी पलंगड़ी दीतै, सब बुरा देलकौ। गे, उ जनकपुर वाला जे हौ। हाँ। भगवान, 15 लाख रुपया गन्ने रहे। बाप रे बाप। से नहि केलिए। 50 लाख लेब। आब हमर नैहरा में नाक कटा गेल। केना जाबे हम नैहरा? कथी कहतै? अरे बौआ। ना। एकर देखो, भागि गेलै। भागि गेलै। पता नहीं हौ कतऽ है से। कतऽ है? नहि कतऽ है? पता हमरा। घर में आबऽ नहि देबै ओकरा, घर में टपऽ नहि देबै, से समझ रखिए। अरे कहि बौआ, दिया ई तो घरे तू आबि नहि सकै छै। कथी खाइत होतै ओ? माटी। गे दैया, गे दैया, गे। बुढ़िया के तऽ खाही के चिंता है धैने। हे भगवान, कतऽ चलि गेलै उ छौड़ा? कतऽ गेली? कतऽ के छौड़ी रहली रे? ओ कॉलेजे में पढ़ै छलै। कोन जात दुनू एके छलियै? साथ। कोन घर के छलियै की जानी गेलियै। तऽ तोरा सबके पहिने हमरा कहक चाही ने, कहक चाही ने। सब एकरा सबके पेट से हमरा भेल की होतै। पता? तोरे सबके पेट से भेल। हमरा ओ कथू नहि कहै छलै। कछु नहि कहै छलै? साथे। झूठ बाजै छै, भागिए से। इएह सब सिखा देलकै से भागि जाओ छौड़ी जोरे। ई सब है गुंडा आवारा सब है। आला कह हमरा एकरा छोड़बे ने कैले तऽ बता दितौ। कतऽ अहाँ के चलि- बेटा कमे गुंडा बा छल? हमर बेटा नीमन छल, तऽ? शरीफ छल। निमन छल, ओहि पर भागि गेलै कोन दिन छौड़ी लऽ कऽ। कहियो छौड़ी सुन के तकै नहि छलैया एना के कनै, आ तो ओने कहै छौ छौड़ी भगा के लऽ गेल होतै ओकरा फुसला हाँ, के। छौड़ी भगा के लऽ जेतै? छौड़ी के ओते दिमाग भऽ गेलै? रे, छौड़ा भगा के लऽ जाय आ छौरी भगा के लऽ जाय, ओकरा घर में टपऽ नहि देबै, टपऽ नहि देबै, से समझ राख। हाँ, नहि टप दियही। केना होतै आब हमर बेटा हे भगवान केना होतो कैला ओना टंकी नहीं न कर मौज करे होतो केना होते रे ढौआ कौड़ी त रामे ले कहले त कत मौज करतै तू ही जाने छी ढौआ कौड़ी नहीं छलिए बेगर ढौए कौड़ी के भागलिए केना जबै हम कतौ कथी कहतै एकर देवर भागि गेलै हेलो my छै हम बियाह कऽ लेलहुँ। अरे हमरा से बिन बुझले बियाह कर लेले अरे कोढ़ी बा कथी करबी माय, एकरा से बहुते दिन से माया प्रेम करै छलियै तऽ लास्ट में ई कदम उठाबऽ पड़लै। जोरे कोढ़ी बा केना बोलै छै माय? अब देखी माय कथी कही पुतोह तोहर बोलो हमहूँ बतियाए। कथी बात करती हमरा से दही लू। हेलो मम्मी जी गोर लगे छी। हाँ हाँ खुश रहा। तू कैला बियाह कर लेला? अब मैं करैत रहली वैसे शादी कर लेली। कत छा? कत छी से अहाँके बेटा कहलक न कहे लागी त केना कहू? कैला नहीं कहै छौ बतावला? ओ अहाँ अपना बेटे से पूछब, हमरा से कथी पूछै छी? अहाँ ठीक से छी? हाँ हम ठीक से छी, तू सब ठीक से रहा। धर ले फोन छलैया, कहलकै हम कतऽ दुनी छी, नाम नहीं कहलकै, छाड़ा कहै छै कहला। आइए माय जे अपना सबके नाक कटा देलकै अहाँ ओकरे से बात करै छी? तब ओ फोन कलकै तऽ तोरे मोबाइल हो ना, तऽ हमरा तऽ मोबाइल ना हब तऽ हम कथी करी? नहीं बात करी। अब बेटा गाँव में चले लागी नहीं छोड़ने है वो तऽ की करबो, धिया पुता है तऽ हम आब कथी करू? बेटा है फोन आयल खुशी भऽ गेलियै, तब मनो तकलीफो भेलै तऽ बात नहीं करू। कहै छी माय ओहि छौड़ा के घर में नहीं आबे दू, अगर ऊ आले ना तो हम एहि घर में नहीं रहब। हे हम नहीं आबऽ देबी, हम कैला आबऽ देबी? हम तऽ कहि देली ओनिये रहला। हाँ ऊ ओनिये रहौ, आबे दियौ अहाँ अपन बेटा के। आइ जाइ छी सब बात कह कि अहाँ के माय केकरा केकरा से बात करिय। हे तऽ हम केकरा से बात करब? हमरा फोन न लगाबब, ओनी से फोन घुरघुराइ चले तऽ हम फोन उठेलियै तऽ हम केकरा से बात करलियै? आवाज तऽ चिन्हे होबै ना। हाँ तऽ हमरे बेटा छलियै ना। काट दीदी फोन, ओहन ओहन आदमी से कहीं बात कैला का? आब नहीं करबी बात, ला ना जे अपन परिवार के बारे में सोचबे नहीं करिए। ला अपन फोन ला, हम नहीं बात करी, तू ही बात करिए। ला केना मिरचाइ लेखन करै छी, बाप रे रक्सिनिया लेखन करै छै, ई तऽ आरो हमरा दिमाग चाटि लेलक। एक तऽ ओ छौड़ा है नहीं निमन से हमरा की से की कऽ देलक, ई आब हमरा घर में नतीजा लगा देती। हे भगवान घर में लो घर में एक बाजी भाग पगले से तो सोचबे नहीं कलकै, आब ओकरा से बतियाइ। दीदी गे बड़ पितायल छी तू, तो जीजो से तो अपन सासो से बेसी पिताइ छी। हम गे तऽ कथी करू, तो नहीं बुझी छही, पिताइ पड़ै है पहिने। हमरो बुझा दे ना। अच्छा ले तू हमर बहिन छे ओहि के लागी कहि दै छी। गे उ भगलै या तऽ हम तऽ चाहै छी ओनहिए रहे। आँय उ जे भगलै या तऽ आब ओकरा वही बहाने घर से बाहर निकालि देतै, आ ई जते जमीन जत्था खेत पथार है उ सब तऽ हमर भऽ जेतै, आ ई सब संपत्ति के मालकिन हम अकेले रहबै। हाँ गे दीदी हम तऽ बुझै छल तू अलबट्ठी छे, नहीं तू बड़ चिकन दिमाग छे लगैले। अइ गे हम अलबट्ठी छियै? अलबट्ठी रहितियै तऽ एहने भरि घर के लोग के पाछू पाछू घुमैतियै। हम तऽ पहिने ही जानै छलियै उ खुदरा भागे वाला है, लेकिन केकरो नहीं कहलियै। चलि एली आप इहे घर है। हाँ बाबू हमरा तो डरो लग गया। कैला डर लगे? डर न लगती कि जाने के लिए पीटती कि कथी करते बेगती घर से कि केना। ए चलो नहीं भगाते भगाबे ही कारण। ये आ गेला। ये ये कन्या। हाँ। ये बड बढ़िया, ठीक से तऽ छा ने? हाँ माय, ठीके से छै। के दैया ई सब कैला आले आया? हाँ, कैला लिया रे? आय तू कैला बियाह कर ले लिया रे? भाग जा से, हम देखते छियै ना। के माय, एकरा सबके भगा। हाँ, भगा गेली से। हाँ, भाग तू, भाग जो। भाई के बियाह क के आइल। हाँ। यो यो, सुनै छियै? आँय? देखियौ ने, या आइल मेहमान सब बियाह क के। ए, नाक कटा के तो सब ले, तोरा सबके घर में रहना ही नहीं होतो, चल भाग। सब दहेज तहेज बुआ देलक आ यो थुथु सन के ठा है। ई सब एना नहीं सुने वाला है। है तू सब जेबे कि नहीं जेबे? जेबे कि नहीं जेबे? जो नहीं से जो। कैला मारबी यहाँ सबे के? भाई कहलियो तो कैला मारबे? इहो बालिक रहली, हमहू बालिक रहली, दुनू एक साथ पढ़ैत रहली आ मन मिल लिया, शादी कर लेली, तो ओहिमे कोन बड़का गलती कर लेली हमसब? आ जहाँ तक के रह गेली मारे पीटे वाला बात, तो हमनियो के पुलिस प्रशासन देखल है, जाके हमनियो बा कंप्लेन कर सकै छी। दुनू के एज हो गेली तब हमसब शादी कर ले छी, कोनो पुलिस प्रशासन हमनी के न रोक सकिया। आ मारे अभी तो अहाँके अहाँके जेलो में धर सकिया। धर सकी, धरतै या लोल थुरतै ओहि जेले में। हैं, जेल होय है? दूर जो, मार बहनी के। गे बहिन, चल, कुछो कहो ई सब, चल चल। जो जो जो, ए वो वाला घर हो, चल जा। हम अपने रूम में। हाँ हाँ हाँ, जा। चलो। राजा की आई है बारात मेरे आंगन में।